अहाँ सब TWR द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप से बाइबल के पुस्तक के अध्ययन थिको हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोग सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चल चली। ई उद्देश्य के संग हम वह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कर रहल छी। कृपया क देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के सफल बनावे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कर रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथीक अध्याय 2 में पहुँचल छी। एहि अध्यायक आरंभ एलिया के जिंदगीक समापनक साथ होइत अछि। प्रभु परमेश्वर एलिया के आगि के रथक ऊपर चढ़ा के स्वर्ग धाम ल जाइत छथि आ तकरा बाद एलिसा ई एकटा और दोसर कथा कैठाम अनुभूति होइत हमरा लोकनि देखैत छी। अर्थात एलिया के बाद पिता परमेश्वर एलिसा के ओहि स्थान पर राखैत छथि जतऽ ओ एलिया के राखने छलखिन। एहि बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन करब। एहि अध्यायक समापन जेना हम आरंभ में अहाँके बाजि चुकल छी एलिया के जिंदगीक समापनक साथ होइत अछि। तहन प्रश्न उठि रहल अछि कि एलिया के जिंदगीक समापन भऽ गेलनि? एकटा बड पैघ प्रश्न अछि हमर मित्रवर। जेना हम अहाँके बहुत पहिनहिए एहि बातक बता चुकलहुँ हेँ, मत्तीक रचल सुसमाचार में हमरा लोकनि एहि बातक सीख चुकल छी कि अब जे केओ प्रभुक संगे छथि ओ मृत्युसँ आजाद भऽ गेल छथिन। तहन सवाल उठि रहल अछि कि एलियाके मृत्यु भऽ गेलनि? हमर भाई बहिन, जे केओ प्रभुक संगे छथि हुनक मृत्यु नहि होइत अछि। दैहिक मृत्यु जे संसारक नियम अछि तकरासँ तऽ भेंट सबके करवैया करैके छनि, मुदा जे केओ एहि संसार में प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी दऽ देने छथि हुनक आत्मिक मृत्यु कहियो नहि हेतैक। अर्थात जे केओ एहि संसार में प्रभु यीशु मसीह के अपन उद्धार कर्ता के रूप में ग्रहण कऽ चुकल छथि हुनक मृत्यु नहि हेतनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक स्पष्टता के साथ देख सकैत छी। यह बात एलियाके संगे भेलनि। यहोवा जवन एलिया के बवंडरक द्वारा स्वर्ग में उठा लेबाक लेल तैयार भऽ रहल छलाह तहन एलिया और एलिसा दुनू संगे संगे गिलगाल सँ चललाह। एलिया एलिसा सँ कहलनि, यहोवा अहाँके बेतेल धरि पठा रहल छथि, तैं अहाँ एहिठाम ठहरल रहू। एलिसा कहलनि, यहोवाक अहाँके जिंदगीक शपथ हम अहाँके नहि छोड़ब। एहि बातक आरंभ हमरा लोकनि एहि अध्यायक आरंभ में देखैत छी। आउ हमरा लोकनि एक बेर और एहि दुनू गंभीर तथ्यक दिस ध्यान करब। यहोवा जहन एलिया के बवंडरक द्वारा स्वर्ग में उठा लेबाक लेल तैयार भऽ रहल छलाह तहन एलिया आर एलिसा दुनू संगे संगे गिलगाल सँ चललाह। एलिया एलिसा सँ कहलनि, यहोवा अहाँके बेतेल धरि पठा रहल छथि, तैं अहाँ एहिठाम ठहरल रहू। एलिसा कहलनि, यहोवा अहाँ और अहाँके जिंदगीक शपथ हम अहाँके नहि छोड़ब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि दुनूमे परमेश्वरक प्रेम प्रकट छनि, अर्थात एहि दुनूमे परमेश्वरक प्यार भरल छनि। एहि दुनूमे परमेश्वरक पवित्रताके सेहो हमरा लोकनि देखैत छी जे स्पष्ट रीतिसँ देखाइ पड़ि रहल अछि। हमर भाई बहिन, एहिठाम मित्रतामे पवित्रताके समावेश कयल गेल छैक। अर्थात जँ मान लियौ अहाँ दुनू गोटे छी, अर्थात जँ अहाँ दुनूटा दोस्त छी, तऽ एहि तरहक बात जँ अहूँके जिंदगीमे बनल अछि तऽ कतेक नीक बात अछि। तैं ओ बेतेलक दिस चलि गेलाह और बेतेलवासी भविष्यवक्ता चेला एलिसाके लग आबि कऽ बाजऽ लगलाह कि अहाँके मालूम अछि जे आजुक दिन यहोवा अहाँके स्वामीके अहाँके ऊपर उठा लेबा पर छथि। एहि बातक हुनका मालूम भेलनि। किनका? तऽ एलिसाके एकटा भविष्यवक्ताके द्वारा परमेश्वर एहि बातक समाद हुनका दऽ देलनि। अहूँ एहि बातक हमरा लोकनि आर एक बेर देखी। और बेतेलवासी भविष्यवक्ताके चेला एलिशिबाक लग आबि कऽ बाजऽ लगलाह, की अहाँके मालूम अछि जे आजुक दिन यहोवा अहाँके स्वामीके अहाँके ऊपर उठा लेबऽके लेल छथि, अर्थात उठा लेबऽ पर तैयार छथि। ओ कहलनि कि जँ हाँ, ई हमरो मालूम अछि, अहूँ चुप रहू। और एलिया हुनकासँ कहलनि, एलिशा, यहोवा अहाँके यरीहोके दिस पठाबैत छथि, तेँ अहाँ एहिठाम ठहरल रहू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मालूम रहनि, किनका? तऽ एलिशाके। ओ परमेश्वरक भक्त छलाह आ हुनका मालूम रहनि कि पिता परमेश्वर एलियाके उठाबऽ पर छथि, अर्थात एहि संसारमे सँ लऽ जाबय पर तैयार छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम एलियाके स्वर्गमे उठेबाक लेल परमेश्वर तैयार छथिन। मुदा एहि बातक ज्ञान एलिशाके छनि कि नहि, एहि बातक जानकारीके लेल एक भविष्यवक्ता आबि कऽ हुनका बता रहल छथि कि यौ, अहाँ जानैत छी कि अहाँके स्वामीके आज परमेश्वर उठेबा पर छथि? ओ कहलनि कि हाँ, हमरा मालूम अछि, अहाँ चुप रहू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिमे परमेश्वरक भक्तक ओहि बातक अभिव्यक्ति होइत अछि जे बड गंभीर थिक। ओ गंभीर बात थिक कि दुनूमे परमेश्वरक आत्मा भरल रहनि आर दुनू परमेश्वरक ज्ञानसँ परिपूरित छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सभक हृदयमे पिता परमेश्वरक प्रेम खूब परिपक्वताके साथ भरल रहत तऽ एहि बातक ज्ञानसँ हमरा लोकनि सेहो भरल रहब। जे ओ कहलनि, यहोवाक आर अहाँके जिंदगीके शपथ, हम अहाँके छोड़ब नहि, तेँ ओ यरीहोके दिस अयलाह। एहि बातक हमरा लोकनि एक पदसँ लऽ कऽ चारिम पद धरि पढ़ि कऽ देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक देखियौक। ओ कहलनि, यहोवाक और अहाँके जिंदगीके शपथ, हम अहाँके नहि छोड़ब, तेँ ओ यरीहोके दिस अयलाह। एहि बातक हमरा लोकनि दोसर राजाक पोथी दोसर अध्यायके एक पदसँ लऽ कऽ चारिम पदमे देख सकैत छी। एलियाके एहि बातक कोशिश कऽ रहल छलाह जे ओ कोनो तरहे एहिठाम रुकि जायक, मुदा एलिशा एलियाके नहि छोड़क फेरामे छथि। ओ कहलनि कि नहि, हम अहाँके नहि छोड़ब, हम अहाँके संगे संगे रहब। हुनका ई मालूम भऽ गेल रहनि जे ओ संसारक त्याग करऽवला छथि, अर्थात पिता परमेश्वर हुनका एहि संसारसँ उठाबऽ पर छथि। हमर भाय बहिन, एहिठाम भक्तिके एकटा अपार जिंदगीके, अजगुत जिंदगीके हमरा लोकनि देखैत छी। एहि संसारमे रहलाके कारणे हमरा लोकनि बहुत बेर अपन ज्ञानक घमंडक कारणे, अपन संसारिक खूब पैघ ओहदाके कारणे लोक घमंडमे रहैत छथि। एहि तरहक घमंड मनुख जातिके परमेश्वरसँ अलग करैत अछि। मुदा एलिशाके मालूम रहनि कि हुनका परमेश्वर उठाबऽ पर छथि, मुदा एहिके बादो हुनका संगतिसँ अलग होयबाक इच्छा नहि राखैत छथिन, किएक तऽ हुनका मालूम छनि कि पवित्र पवित्र परमेश्वर यहोवा हुनका उठाबै पर छथि, तहन किएक नहि हम हुनका संगे रही। हमर मित्रवर, यह पवित्रताके जिंदगी बितौनाइ बड जरूरी अछि। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा बातक सीखैत छी कि पिता परमेश्वरक संगे जहन संगति नहि होइत, मुदा जाबैत धरि हमरा सभक संगति पिता परमेश्वरक साथ खूब मजबूतीके संगे नहि रहत वा मजबूतीके साथ नहि रहत, हमरा लोकनि प्रभुक नजरिमे नीक मनुख नहि कहायब। ई चिन्ता एलिशाके सताबैत रहनि, तेँ ओ एलियाके त्याग करक फेरामे नहि छथि, अर्थात हुनका असगरे छोड़क फेरामे नहि छथिन। हमर भाय बहिन, यह बात आजुक दिन हमरा सब गोटेके सेहो सिखबाक अछि। पिता परमेश्वरक महान कृपा आ महिमा हमरा सभक जिंदगीमे प्रगटीकरण होइत अछि। एलिशा ओ दिन ओहिठाम उपस्थित रहऽ पर छथि जाहि दिन एलियाके परमेश्वर अपन एहिठामसँ लऽ जयबा पर लेल तैयार छथिन, वा एना कहियो लऽ जयबाक लेल तैयार छथि। आ यरीहोक वासी भविष्यवक्ताके चेला हुनका आबि कऽ बाजऽ लगलाह, कि अहाँके मालूम अछि जे आजुक दिन यहोवा अहाँके स्वामीके अहाँके लगसँ ऊपर उठाबऽ पर छथि? ओ उत्तर देलनि जे हाँ, हमरा मालूम अछि, अहाँ चुप रहू। एहि बातक आओर एक बेर एहिठाम दोहराओल गेल अछि पद 5 मे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देख सकैत छी हमर मित्रवर, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, खूब प्रसन्नताके साथ एहि बातक सुनियौक। आ लिख कऽ राखि लियौ। जहन अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल आबि जायत, कतहुसँ अहाँ उपरा लेब, तहन अहाँ एहि बातक देख सकैत छी वा हमरा एहिठाम एहि बातक लेल अहाँ लिख सकैत छी। आ यरीहोक बासी भविष्यवक्ताके चेला हुनका आबि कऽ बाजऽ लगलाह, की अहाँके मालूम अछि जे आजुक दिन यहोवा अहाँके स्वामीके अहाँके लगसँ ऊपर उठाबऽ पर छथि? ओ उत्तर देलनि जे हँ, हमरा मालूम अछि, अहाँ चुप रहू। हमर भाय बहिन, एहि तरह हमरा लोकनि एक बेर एहि बातक आश्वासन और होइत देखैत छी कि जे केओ परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छथि हुनका मनमे कोनो तरहके संदर्भ एहन नहि होइत छनि जाहि संदर्भमे हमरा लोकनि कतहु ने कतहु शंकामे फसल रहैत छी। हमर भाय बहिन, जे केओ संदेह वा शंकामे फसल रहत, परमेश्वरक प्रेमसँ हुनका जिंदगीमे कहियो शान्ति नहि भेटतनि। कारण अछि कि हुनका जिंदगीमे शंकाके कारणे विश्वासक मजबूती नहि हेतैक आ प्रभुक प्रेम हुनका लग नहि पहुँचतैक। आजुक दिन लोक सब सब ठाम जा सकैत छथि, मुदा मात्र प्रभुक लग नहि जा सकैत छथि। ई बात हमरा लोकनि देखने छी वा अहूँके एहि बातक अनुभूति होइत। मनुख जाति 2-4 टका कमाबैके फेरामे कतऽसँ कतऽ तक जाइत छथि, मुदा जे प्रभु परमेश्वर अहाँके अपार शान्ति दऽ सकैत छथि, दुनियाके समस्त धन धान्यसँ परिपूरित कऽ सकैत छथि, ओहि परमेश्वरक लग लोग नहि आबैत छथिन, मुदा शिकायत करऽके लेल बड्ड आगाँ बढ़ैत छथि आ शिकायत करैमे बड्ड आगू छथि। ओ कहत कि नहि, प्रभु हमरा जिंदगीमे आजुक दिन धरि कोनो नीक काज नहि कयने छथि। हमर भाय बहिन, हम अहाँसँ पूछैत छी, हम स्वयंसँ पूछैत छी कि अहाँ की कयलहुँ हँ अपन प्रभुके लेल, जे अहाँके उद्धारकर्ता थिकाह, जे अहाँके सृष्टिकर्ता थिकाह, हुनका लेल अहाँ आजुक दिन धरि की कयलहुँ हँ? आ एहि तरहके पृष्ठभूमिके हमरा सब एहिठाम देख रहल छी। एलिसाके मालूम रहनि जे आजुक दिन परमेश्वर एलियाके अपना लग लऽ जाबयवला छथि। ओ सब अर्थात यरीहोक निवासी लोकनि हुनका कोना कऽ मानथिन वा कोना के नव समादक बता देथिन, एहि बातक जानकारी के हेतु ओ एलिसाके लग पहुँचैत छथि। मुदा एलिसा हुनका हाथ जोड़ि कऽ कहैत छथिन कि अहाँ सब शान्त रहू, अहाँ सब चुपचाप रहू, हमरा मालूम अछि कि पिता परमेश्वर हुनका उठाबऽ पर छथि। एहि बातक अनुभूति एहिठाम बतायल गेल अछि। हमर मित्रवर, तथापि मनुख जाति अपन समस्त बातक ऊपर स्वयंके प्रभावकारी मानैत छथि, ई ठीक कथा नहि थिक। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलक एकटा विद्वान डॉक्टर मेगी साहेब कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक ओहि प्रेमसँ जे अगाफे प्रेम अछि, जे प्रभु मनुख जातिके दैत छथि, तकरा ऊपर जँ ओ विश्वास नहि राखैत छथिन तो कोना कऽ परमेश्वरक संगे चलि सकैत छथि? हमर भाय बहिन, परमेश्वरक ओहि अगाफे प्रेमक लेल हमरा लोकनि आजुक दिन धरि एहिठाम पारिदृष्टित ढंगसँ उपस्थित होइत छी। तऽ की एहि तरहक विश्वास अहाँके अछि? कनेक अहाँ अपना हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौ, तहने प्रभुक ऊपर अहाँ औंगरी उठाबियौक। हम अहाँसँ कहैत छी कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, ओ अहाँसँ प्रेम करैत छथि। ओ आरम्भेसँ जहिया अहाँ अपन मायके गर्भमे नहि छलहुँ हँ, ओहि कालसँ प्रभु अहाँके संगे प्रेम राखैत छथि। तहन कि ओ परमेश्वर अहाँके बिसरा देथिन? तहन हँ, जँ अहाँ अपन नीक काजक कारणे प्रभुक संगे छी तऽ बड्ड बढ़िआँ बात अछि, आ जँ अहाँ प्रभुक संगे नहि छी तऽ ई बात आब अहाँके ऊपर अछि कि अहाँ परमेश्वरसँ कोना कोनो वस्तुके प्राप्तिके आशा राखि सकैत छी। अर्थात बिना मजदूरी कयनहिए अहाँ मजदूरी खोजैत छी। आ पुनः एलिया हुनकासँ कहलनि, यहोवा हमरा यरदन धरि पठाबऽ पर छथि, तैं अहाँ एहिठाम ठहरल रहू। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एलिया बेर बेर एहि फेरामे छथि, कोशिशमे छथि कि हम एलिसाके कहियनि जे अहाँ एहिठाम ठहरल रहू, मुदा एलिसा हुनका छोड़ैके चक्करमे, छोड़ैके फेरामे नहि छथि। ओ कहलनि, यहोवा और अहाँके जिंदगीके शपथ, हम अहाँके नहि छोड़ब। तैं ओ दुनू आगू बढ़लाह। अहूँ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखब। आ पुनः एलिया हुनकासँ कहलनि, यहोवा हमरा यरदन धरि पठा रहल छथि, तैं अहाँ एहिठाम ठहरल रहू। ओ कहलनि, यहोवाके और अहाँके जिंदगीके शपथ, हम अहाँके नहि छोड़ब। तैं ओ दुनू आगू बढ़लाह आर भविष्य वक्ताके एहिठाम चेलासँ 50 टा लोकक जाकऽ हुनका सन्मुखमे ओ दूर पर ठाढ़ भऽ गेलाह आर ओ दुनू यरदनक तीर पर ठाढ़ भऽ गेल छलाह। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि कि ओ दुनू ओहि यरदन नदीके तीर पर कछार पर ठाढ़ छथि। हमर मित्रवर, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ई दुनू जन जे परम पवित्र जन छथि परमेश्वरक दृष्टिमे, अर्थात परमेश्वरक कारणे ई दुनू परम पवित्र भऽ गेल छथि। तहन हुनका जिंदगी अहाँ देखियौ ओ कतेक पवित्र छथि। तैं प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि जे केओ हमरा संगे छथि ओ हमरोसँ पैघ पैघ काज कऽ सकैत छथि। एहि कालमे तऽ प्रभु यीशु मसीहक अवतरण मनुखक देहीक रूपमे नहि भेल रहनि, मुदा परमेश्वरक पवित्रता अर्थात यीशु मसीहक उपस्थिति ओहिठाम विद्यमान रहैक। एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। बा एना कहियौक कि प्रभु यीशु मसीहक नेह एहिठाम बड स्पष्टताक साथ झलकैत अछि। हमर भाई बहिन, अब एहि बातक बुझनाइ अहाँके ऊपर अछि बा हमरा ऊपर अछि कि हमरा सब प्रभुसँ कतेक नेह राखैत छी। तहन एलिया अपन चद्दर पकड़ि कऽ ऐंठ देलनि और पानि पर मारलखिन। तहन ओ एम्हर उम्हर दू भाग में भऽ गेलैक आर ओ दोनों जमीन पर पार भऽ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक काज हुनका जिंदगी में भेलै, अर्थात ओहि दोनों आदमीक जिंदगी में, एलिसा आ एलियाक जिंदगी में। छठम पद से लऽ कऽ आठम पद में एहि बातक बड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। यहोशूक भेल परमेश्वर नदीक अर्थात यरदन नदी के दू भाग में कऽ देने रहैत लगभग 500 बरख पूर्व में। अब ओ एहि चमत्कारक पुनः एलियाक और एलिसाक लेल परमेश्वर दोहरिया रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यहोशू जहन यरदन नदीके पार कऽ रहल छलाह तहन एहि तरहके चमत्कार भेल रहनि। मुदा 500 बरख बाद यह चमत्कार हमरा लोकनि आजुक दिन देखैत छी कि एलिया और एलिसाके जिंदगीमे होइत छनि, किएक तऽ हुनका दुनूके यरदन पार करबाक छलनि। हमर भाई बहिन, हमरो सभक यरदन पार करबाक अछि। यरदन पार करबाक अर्थ यह भेलै कि हमरो सभक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण करबाक अछि। किएक तऽ जँ हमरा सब पापक जिंदगीके परित्याग नहि करब तहन कोना के परमेश्वरक धियापुता बनि सकलहुँ हेँ। यह बात आजुक दिन अहूँके वा हमरा सेहो सुनबाक अछि आ बुझबाक अछि। यह बातक ऊपर हमरा लोकनि विचार विमर्श कऽ रहल छी आ तकर मनन सेहो कऽ रहल छी। जाहि काजक परमेश्वर 500 बरख पहिने कयने छलाह, एलिसाक लग एलियासँ बेसी पवित्र आत्माक काज रहनि, तैं एलियाके एलिसासँ बेसी मजबूत बातक बतावल गेल छनि। अर्थात ओ महान भविष्यवक्ता छलाह, एहिमे कोनो संदेह नहि थिक। एहि बातक सत्यापन अहाँ पद में अर्थात पवित्र पोथी में पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। नवम पद में आर दसम पद में एहि अध्याय में बतायल गेल अछि। तहन पद 11 के दिस जँ अहाँ विशेष रीतिसँ स्मरण करब वा ध्यान देब तऽ अहाँ ओतऽ एहि बातक देख सकैत छी कि पिता परमेश्वर हुनका जिंदगी में कोन तरह काज कऽ रहल छथि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। ओ जाइत जाइत कथा करैत छलाह कि भावनाके एकटा बातक एहिठाम विकसित होइत हमरा लोकनि देखैत छी। पद 11 जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक अहाँ पायब। ओ जाइत जाइत कथा करैत छलाह कि अचानके एकटा आदमीक रथ अर्थात आगिक रथ आ अग्निके मय घोड़ा हुनका दुनूके अलग अलग कऽ देलनि आर एलिया बवंडर दऽ कऽ अर्थात स्वर्गमे चढ़ि गेला। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 11 पदमे देखैत छी। ओ जाइत जाइत कथा करैत छलाह कि अचानके एकटा आगमय रथ आ अग्निमय घोड़ा हुनका दुनूके अलग अलग कऽ देलनि आर एलिया बवंडर दऽ कऽ स्वर्गमे चढ़ि गेलाह। अर्थात पिता परमेश्वरक जे काज एलियाके जिंदगीमे करक छलनि पिता परमेश्वर कऽ देलनि आ एहि दुनूके ओहिठाम फरक सेहो कऽ देलनि। एहिठाम एकटा महान जिंदगीके महान समापनक दिस हमरा लोकनि ध्यान कऽ रहल छी। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एलियाके पवित्रताके कारणे पिता परमेश्वर हुनका एहि संसारसँ लऽ गेलनि। अर्थात ओहि बातक सत्यापन सेहो एहिठाम होइत अछि कि जे केओ प्रभु पावन छथि, प्रभु पवित्र छथि, एहि तरहसँ प्रार्थना कऽ रहल छथि, हुनका जिंदगीमे ई काज भऽ जेतनि। हमर मित्रवर, अहाँ केतबो पैघ तकलीफमे पड़ल छी, अहाँ केतबो पैघ सँ पैघ पापी छी, प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम करैत छथि। अपन दुनू हाथ पसारि कऽ अहाँके बजा रहल छथि। ओ कहैत छथि कि हम अहाँके पिता थिकहुँ हेँ, हम अहाँसँ प्रेम करैत छी, अहाँ हमरा लग चलि आउ। हमर मित्रवर, एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। पद 11 के गंभीरताके दिस जँ अहाँ ध्यान करबैक तऽ अहाँ पायब कि पिता परमेश्वर हुनकासँ अर्थात एलियासँ कतेक प्रेम राखैत छलखिन। हमर मित्रवर, जँ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, अर्थात जँ अहूँ प्रभुसँ प्रेम राखैत छी, तऽ ई बात अहाँके जिंदगीमे भऽ सकैत अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक प्रेम अहाँके संगे बढ़ल चलल जायत और अहूँ पिताक संगे बढ़ल चलल जायब, जेना एलिया पिताक संगे बढ़ल जा रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि एकटा आओर विचित्र घटनाके देखैत छी बा ई घटना एहि बातक सत्यापन करैत अछि कि प्रभु परमेश्वर मनुख जातिसँ आ विशेष कऽ कऽ अपन भक्तजनसँ कतेक प्रेम करैत छथि। हुनका दुनूके अलग अलग कऽ देलनि, किएक तऽ हुनका दुनूके अलग अलग होयबाक रहनि, किएक तऽ एलियाके काज समाप्त भऽ गेल रहनि, जे काज प्रभु हुनकासँ कराबै पर छलाह। मुदा आब एलिसासँ जे काज कराबैके छनि तकरा प्रभु करा कऽ हुनको एहि संसारसँ लऽ जेथिन। हमर मित्रवर, ई बात बड्ड नीक अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम पद 11 दिस इशारा करैत कहैत छथि कि जे केओ एहि पदक ऊपर मनन करैत छथि हुनका ई बात बुझबाक छनि कि परमेश्वरक आगमय रथ आ परमेश्वरक अग्निमय घोड़ा एहि संसारमे विचरण करैत अछि। ई दुनू बात एहि बातक दिस अंगित करैत अछि कि मनुख जाति ई बातक नहि बुझे कि पिता परमेश्वर एहि संसारक छोड़ि देने छथि, अर्थात एहि संसार पर सँ पिता प्रभु के नियंत्रण खत्म भऽ गेल छनि। एहि तरहक जँ विस्मय वाला भाव अहाँके अछि, जँ एहि तरहक अविश्वास वाला भाव अहाँके अछि, तऽ एहि तरहक भाव अहाँ नहि राखू, ओहि तरहक भावक अहाँ परित्याग कऽ दियौक। पवित्र पोथीक एकटा विद्वान डॉक्टर जेम्स एहिठाम कहैत छथिन कि एलियाके एहि द्वारा परमेश्वर एहि संसारसँ लऽ गेलनि जाहिसँ एलिसाके माध्यमसँ ई समाद लोकक लग पहुँचैक कि प्रभु परमेश्वर एहि संसारमे विचरण करैत रहैत छथि आ हुनक रथ आ हुनक घोड़ा एहि संसारमे चलैत रहैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह ने सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।